फिरौन आओर हुनक सेना इसराइली लोकक पाछाँ करैत छथि। यैह अछि आजुक अध्ययनक हमर मुख्य विषय वस्तु। एहि पर हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन आरम्भ करब। मुदा एहिसँ पहिने हमरा लोकनि अध्ययनक आरम्भ करी, आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ हमरा लोकनि प्रभुक दिस देखी आ प्रभुक इच्छाक जानी, तहन हुनक वचनक अध्ययन आरम्भ करब। हे कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, हे दयालु परमेश्वर प्रभु जी, हमरा सब गोटेक ऊपर प्रभु हाँ विशेष रूपे दया करू, जाहिसँ प्रभु आजुक जे बात अछि, आजुक जे कार्यक्रम अछि, तकरा माध्यमसँ जे किछु हमरा लोकनि सीख रहल छी प्रभु, एहिके ऊपर अहाँके विशेष दया होइक। हमर श्रोता भाय बहिनमे से प्रभु जे केओ बीमार छथि वा कोनो तरहक परेशानीमे छथि प्रभु, हुनक परेशानीके अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन आउ परमेश्वरक वचन पढ़ी आ तकरा बुझी आ तकरा समझी। यैह अछि हमर आजुके विशेष आग्रह अहाँके लेल। मुदा हम अहाँके स्वागत एक बेर आर अहाँके कार्यक्रम अर्थात आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे कऽ रहल छी। हमर अभिवादन सेहो अहाँके लेल अछि, हमर आदर सेहो अहाँके लेल अछि। हम अहाँके आदर करैत छी, अहाँके सेहो अभिवादित कऽ रहल छी जे प्रभु अहाँके शान्ति प्रदान करथि। मुदा आजुक दिन हमरा लोकनि देखब जे कोना कऽ प्रभु परमेश्वर इसराइली लोकक अगुवाई करैत छथि उजाड़िस्तानमे। अध्याय अछि 14, जेनाकि किताबक तऽ नाम अहाँ सब जानिते छी, पोथीके नाम अछि निर्गमन। एहि पोथीके हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हँ। तहन एहि पोथीके अहूँ खोलि कऽ राखू, अर्थात एहि पोथीके 14 अध्यायक। तहन हमरा लोकनि आगाँ बढ़ी। मूसा अपन लोकक एहि बातक आश्वासन दऽ रहल छथि जे प्रभु अहाँके कहियो निराश और उदास और असगरे नहि छोड़त। प्रभु अहाँके कहियो हताश सेहो नहि करथिन, किएक तऽ प्रभु सब मनुख जातिसँ बड्ड प्रेम करैत छथि। आब देखियौ, बहुत बेर हमरा लोकनि अपना मनमे एतेक निराश भऽ जाइत छी, किएक तऽ हमरा लोकनि संसारक देख कऽ सोचैत छी कि हमरा लोकनि कतेक छोट छी। देखियौ हमरा सभक गति केहन अछि, देखियौ लोकसभ कोना कऽ रहैत छथि, हमरा लोकनि कोना कऽ रहैत छी। ई सबटा देख कऽ हमरा सभक मन छोट भऽ जाइत अछि। मुदा हम अहाँसँ कहब, प्रभु अहाँके कहियो हताश नहि करता, अहाँके निराश सेहो नहि करता। जेना इसराइली लोकक निराशाके दूर करबाक लेल एकटा अगुआ हुनका लग प्रभु पठा देने रहथिन, वएह अगुआ हुनका सभक लेल एकटा आशाके कारण रहनि। किएक तऽ प्रभु इसराइली लोकक कमजोरीके जानैत रहथि। एहि तरह प्रभु परमेश्वर प्रभु यीशु मसीह अहूँके कमजोरीके जानैत छथि कि अहाँ कतऽ कमजोर छी वा अहाँ कतऽ मजबूत छी। अब ओ सब शनै शनै लाल समुद्रक लग आबि रहल छथि। तैं प्रभु एहि बातक आश्वासन ओ मूसाके दिससँ दऽ रहल छथि जे निराश नहि रहू, हम अहाँक संगे छी। जहन अहाँक हम संगे छी तहन चिन्ताक कोनो बात नहि अछि। हमर मित्रवर, कहियो कहियो हमरा लोकनि एहि बातक चिन्ता करैत रहैत छी जे हमरा लोकनि अब हमरा आगाँमे जे लाल समुद्र अछि, अर्थात हमरा आगाँमे जे एतेक पैघ गहीर दुःखक सागर अछि, तकरा हमरा लोकनि कोना कऽ पार करब। तकरा मतलब इएह भेलै कि ओहि पार हमरा लोकनि कोना कऽ उतरब। इसराइली लोकक आज्ञा दियौन जे ओ सब घुरि कऽ मिगदोल और समुद्रक बीच पहाड़ी जे छल तकरा ओहिठाम सन्मुखमे बाल सोपानक सन्मुख अपन अपन डेरा ठाढ़ करथिन आ ओहिके सन्मुख समुद्रक कछार पर डेरा ठाढ़ करताह। ई बातक हमरा लोकनि एक एहि अध्यायक 1 आर 2 पदमे देख रहल छी। आब ई जगह कतऽ रहैक तकर एहि कालमे जानकारी प्राप्त करनाइ बड कठिन अछि। मुदा ई कथा सत्यक अछि जे ई जगह कतौ नील नदी और लाल समुद्रक लग दोनोक मध्यमे कतौ रहैक। मुदा आजुक दिन ई जगह कतऽ छैक तकरा विषयमे अखन धरि विद्वानक कोनो मत नहि छनि, अर्थात ओ सब ई जगहक अखन धरि खोज नहि कऽ सकल छथिन ई जगह कतऽ रहैक। मुदा जगहके विषयमे विशेष चिन्ता करलासँ कोनो फायदा नहि। मुदा ई फायदा जरूर हैत कि जँ हमरा लोकनि परमेश्वरक वचनक मानैत छी, हुनका संगे चलैत छी, तऽ निश्चित रूपेण हमरा लोकनि प्रभुक वचनक सीख कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। तहन फिरौन इस्राएली लोकक माध्यममे सोचैत रहथि जे ओ सभ देशक एना कहियो उलभानमे पड़ैत छथि आ निर्जन प्रदेशमे कतहु घेरायल छथि। ई बातक ज्ञान हुनका भऽ गेल रहनि। फिरौन इस्राएली लोकक पाछाँ करैत छथि और एहि बातक खबर एना बुझियौ हुनका सभक नहि रहनि। ओ सभ कतहु जाय रहल छथि। यैह रहनि प्रभुक वाणी और प्रभुक प्रशंसा करयवलाक इच्छा और प्रज्ञा। प्रभु कहलनि, हम एहि यात्रामे अहाँक संगे छी, तहन कोनो बातक लेल अहाँ चिन्ता नहि करब। एहि तरहक आश्वासन प्रभु बेर-बेर इस्राएली लोकक दऽ रहल छथिन। मुदा एहिक बादो कहियो-कहियो हमरा सभक मन उदास भऽ जाइत अछि। हमरा लोकनि कहियो-कहियो एहि बातक देखैत छी जे हमरा सभक मन उदास भऽ जाइत अछि। हमरा लोकनि ई सभटा बातक कोना कऽ सकलहुँ? आ तहन हम फिरौनक हृदयकेँ कठोर कऽ देबनि आर ओ हुनक पाछाँ करत, तहन फिरौन आर हुनक सम्पूर्ण सेनाक द्वारेँ हमर आराधना होयत, आ मिस्री लोकनि एहि बातक जानि जयथिन जे हमहीं प्रभु थिकहुँ। आ ओ सभ ओहि तरह कहलथि। एहि बातक हमरा लोकनि तेसर पदमे देख रहल छी। मिस्री लोकक अब तऽ एहि बातक अनुभव भऽ गेल रहनि जे प्रभु परमेश्वर अर्थात् इस्राएलक परमेश्वर किछु ओ नहि कऽ सकैत छथि, अर्थात् हुनका हाथमे सभ किछु करबाक शक्ति छनि, ओ किछुओ कऽ सकैत छथि। एहि बातक ज्ञान इस्राएली लोकक भऽ गेल रहनि। मुदा एहिक बादो देखियौ कि हुनका सभक मन कहियो एम्हर-ओम्हर होइत रहनि। जहन मिस्रक राजाक ई खबर भेटलनि जे ओ सभ भागि गेल छथि, तहन फिरौन आ हुनक कर्मचारी मन एना कहियो हुनका सभक विरुद्धमे अलग भऽ गेल रहनि आ ओ सभ बाजऽ लागल जे ई हमरा लोकनिक एहिठामसँ चलि गेल छथि। ओ सभक अपना एहिठामसँ जाय देबनि। तहन ओ अपन अपन रथके मङौलथि और अपन अपन सेनाक संग लऽ लेलखिन आ ओ मिस्र देशक नीकसँ नीक छह रथक मङबा कऽ ओहिके ऊपर नायकके सेहो बैसा देलखिन। अर्थात जतेक मिस्री सेनाके मुख्य मुख्य नायक रहै, सेना नायक, ओहि सबके ओहि रथक ऊपर बैसा कऽ ओहिठामसँ ओ सब चललखिन, किएक तऽ हुनका सभक इस्राएली लोकक पाछाँ करैके इच्छा भऽ गेल रहनि। आ मिस्रीक सेना 600 रथक लऽ कऽ एक इस्राएली लोकक ऊपर आक्रमण करबाक लेल आगाँ बढ़ि गेलाह। ओ एहि मन्तव्य सँ अपन मनसा सँ जायवला रहथि जे ओ मूसाकेँ धोखा दऽ देथिन। मुदा की ओ धोखा दऽ सकैत अछि? की ओ इस्राएली सभ केँ हरा सकैत अछि? अहाँ की सोचैत छी? अहाँक की विचार अछि? हम सोचैत छी जँ अहाँ प्रभु पर भरोसा राखयवला छी तँ अहाँ कहबैक जे कहियो केओ परमेश्वरक लोक केँ नहि हरा सकैत छथि। तेकर मतलब ई नहि भेल जे हमरा लोकनि घमण्ड मे फूली जे परमेश्वरक लोक कहियो नहि हारत। मुदा जँ प्रभु हमरा संगे छथि तहन ओ हमर रक्षा करताह आ हमरा हारय सँ ओ बचा देथिन। स्त्री और हुनक धिया-पुता केँ पकड़ि लेलक आनथिन, एहिसँ ओ ओहिठाम फेर घुरि कऽ आबि जेताह। हुनका सभक मन मे रहनि कि इस्राएली लोकक जे एतेक स्त्री रहनि वा धिया-पुता रहनि तकरा पकड़ि कऽ हमरा लोकनि लऽ अनबै। एहि कारणेँ इस्राएली लोक ओहिठाम फेर घुरि कऽ हुनका देश मे चलि जेथिन। आ फेर प्रभु फिरौनक जे देशक राजा रहथि, हुनक मन कठोर कऽ देलखिन आ ओ इस्राएली लोकक पीछा कयलथि। मुदा इस्राएली तँ निश्चित प्रभुक लग छल, एना कहियौ कि प्रभु के लग रहयवला मनुख छलाह। निर्गमनक पोथी के आठम अध्याय मे एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ आ चौदहम अध्याय के आठम पद मे सेहो अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम एकटा बात स्पष्ट होइत अछि कि प्रभु अपन न्याय के ओहिठाम आब देखाबयवला रहथि, किएक तँ हुनक मन, अर्थात् फिरौनक मन आ हुनक सेनाक मन बहुत बढ़ि गेल रहनि, तेँ प्रभु सोचलखिन कि आब कोनो ने कोनो न्याय हुनका सभक हम आब देखाइए देबै। आब एहि बात मे प्रभुक की मनसा लुकायल रहनि तकरा हमरा लोकनि बादक पदमे देखब। पापक मजूरी तँ मृत्यु होइत अछि, एहि बातक हमरा लोकनि बहुत पहिने सीख चुकल छी, मुदा आजुओक दिन सुनू कि पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि पापक मजूरी तँ मृत्यु होइत अछि, किएक तँ जे केओ पापी छथि हुनक मजूरी मृत्यु छनि। अर्थात् मिस्री लोककेँ प्रभु बड्ड पैघ सीख दिअ पर रहथि। आ तहन फिरौनक सब घोड़ा रथ और सवार आ समस्त मिस्री सेना हुनक पाछाँ कयलथि आ हुनका सभक जे पहिरथि, एना कहियो ओ बाल सोपानक सन्मुख समुद्रक कछार पर डेरा दऽ कऽ पड़ल छलाह, घेर लेलखिन। आब देखियौ एहिठामक स्थिति कतेक गम्भीर भऽ जाइत अछि कि इसराइली लोकक मिस्री सेना खूब बुरी तरह घेर नेने अछि आ आगाँमे लाल समुद्र अछि। आब ओ सब बड फेरामे पड़ि गेलाह। तहन हमरा लोकनि देखब कि आब इसराइली लोकक मनसा एहि परिस्थितिमे केहन छनि। जहन फिरौनक नजीक आबैत गेलाह तहन इजरायली लोकक नजर उठा कऽ देखलथि जे मिस्री लोकनि हमर पाछाँ करैत चलल आबि रहल छथि। इसराइली ई देखैत लोक बहुत डरा गेलाह और शोर पारि कऽ प्रभुक दुहाई देलनि। मुदा जहन इसराइली लोकनि मिस्री सेनाक देखलखिन कि ओ हमर पाछाँ करि रहल छथि आ हुनका लगमे हाथी घोड़ा सब छनि, रथ छनि, मुदा ई देख कऽ ओ सब खूब डेरा गेलखिन आ प्रभुक दुहाई देलखिन। एहिठाम हमरा लोकनि एकटा बातक देख रहल छी कि इसराइली लोकक मन प्रभुक दिससँ कनेक एम्हर एम्हर होइत छनि। ओ डेरा गेलखिन कि हमरा लोकनि अब की करब, आब हमरा बचबैया के छथि। इसराइली लोकक आगूमे लाल समुद्र रहनि और मिस्रक सेना हुनका पाछाँमे रहनि आ एक तरफसँ ओ पहाड़ीसँ घेरायल रहथि आ दोसर दिससँ से हुनक सेनासँ घेरायल रहथि। आब अहाँ बाजि सकलहुँ हँ कि जे इसराइली लोकनि बुरी तरहसँ चारू कातसँ घेरायल छथि। ओ आब कतऽ जयताह, एहि बातक हुनका सबके ज्ञान नहि रहनि। इसराइली लोकक परमेश्वर महिमाक संग ठहरयवला लोक छलाह। एहिके बादो ओ सब प्रभुक महिमाक संग रहलाक बादो ओ सब पूर्ण आस्था प्रभुमे प्रकट नहि करैत छथि। ई एकटा बड दुःखक बात अछि, किएक तऽ दुःख पड़लाक कालमे प्रभुक संग जँ अहाँ नहि छी तऽ हम कहब कि सुखक कालमे तऽ सब केओ प्रभुक संग रहैत छथि। ओहिठामसँ घुरि कऽ ओ मिस्रमे देखियौ जे की होइत अछि। विपत्तिमे पड़लाक बाद मनुख जातिक मन एम्हर-ओम्हर होइत अछि। हुनक मन एम्हर-ओम्हर भऽ जाइत छनि। ओ चिड़चिड़ाहा भऽ जाइत छथि आ प्रभुक दिस सँ अपन मन फिरा लैत छथि। तहन पद 12 मे ई लिखल छैक, तकरा पढ़ी। की हम अहाँक मिस्र देशमे ई कथा नहि कहैत रहौं कि हमरा सभक रह दिअ, जाहिसँ हम मिस्री सभक सेवा करब? हमरा सभक निर्जन प्रदेशमे भरलासँ तँ नीक होइत जे मिस्रीएक हमरा लोकनि सेवा करितहुँ। देखियौ, इस्राएली लोकक मन कतेक छोट भऽ गेलनि। एहि पदक जँ पढ़बै अहाँक पता लागत। तहन अहूँ एहि पदक एक बेर आरो पढ़ी। की हम अहाँक मिस्र देशमे ई कथा नहि कहैत रहौं कि हमरा सभक रह दिअ, जाहिसँ हम मिस्री सभक सेवा करब? हमरा सभक निर्जन प्रदेशमे मरलासँ तँ नीक होइत जे मिस्रीक सेवा करितहुँ। देखियौ, हुनका सभक मन तुरन्त एम्हर ओम्हर भऽ गेलैक, किएक तँ कनिक दुःख पड़लाक बाद, हुनका सभक एखन दुःख पड़ल नहि छनि, मुदा दुःख पड़ैके आशंका भऽ गेल छनि कि अब हमरा लोकनि मरा जायब। मुदा आशंके कारणे बस ओ सब प्रभुक दिससँ पाछाँ फिरैवला लोक बनैत छथि। देखियौ, ई प्रभुके केहन बात अछि। जहन मिस्री लोकक अधीनतामे ओ सब नीकमे रहथि तहन ओ मिस्रक कथा सब कहैत छथि, हम ओते हमरा लोकनि नीक छलहुँ। की अहूँ एहि श्रेणीमे छी? हमरा लोकनि कलीसियामे रहैत कालमे, प्रार्थना करैत कालमे हमरा लोकनि एहि बातक बुझैत छी। बहुत केओ एहनो छथि कि ओ बुझैत छथि कि परमेश्वर तऽ किछु करैवला नहि छथि, मुदा हमरा लोकनि एहि वंशमे जन्म हम लऽ लेने छी तैँ हमरा लोकनि कलीसियामे अबैत छी। मुदा एना कलीसियामे अबैके कोनो आवश्यकता नहि थिक। हम अहाँसँ कहब, भऽ सकैछ कि अहाँके माय पिताजी खूब नीक विश्वासी होयता, एहिमे कोनो सन्देह नहि अछि, मुदा जँ अहाँ नीक विश्वासी नहि छी तहन प्रभु यीशु मसीहक पहिने अपन जिनगीके दियौन, हुनका अपन उद्धारकर्ताक रूप अपना जिनगीमे स्वीकार करियौन, तहने अहाँ प्रभुक दिस आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। अनेरे माय बाबूके कहलासँ अहाँ नहि बढ़ि सकलहुँ हेँ। अहाँक निजी जिनगीक अनुभव अहाँके पैघ बना देत, यैह प्रभुके इच्छा छनि। मुदा इस्राएली लोक एहि बातक इच्छा नहि राखैत छथि। मृत्युक भय सन्मुखमे देखि कऽ हुनक हिम्मत कमजोर भेल जाइत छनि। प्रभुमे अहाँक दयालुता प्रगट होइत अछि, तेँ ओ प्रभुमे छथि। ई बातक अनुभव हमरा लोकनि करि रहल छी। मिस्रक ऊपर प्रभुक विजय। आब एहिठाम देखियौ। इसराइली लोकसँ मूसा कहलनि, डेराउ नहि। एहि पदक हमरा लोकनि बड नीकसँ देखब, किएक तऽ एहि अध्यायक ई दुनू पद बड महत्वपूर्ण अछि, तेँ कनिक ध्यान दियौ। इसराइली लोकसँ मूसा कहलनि, डेराउ नहि, ठाढ़े ठाढ़ ओ उद्धारक काजक देखू जे प्रभु आजुक दिन अहाँक लेल करताह। किएक तऽ जाहि मिस्री लोकक अहाँ आजुक दिन देख रहल छी, हुनका सभक फेर कहियो अहाँ नहि देखबैक। ई बात मूसा बड विश्वासक साथ अपन भाय बंधुके अर्थात इसराइली लोकक बता रहल छथि। की एहि तरहक अनुभव अहाँक जिंदगीमे अछि? की अहाँ एहि तरहक विश्वासमे छी कि परमेश्वरक उद्धार अहाँ अपन आँखिसँ देखबैक वा अपन धियापुताक लेल उद्धारक अनुभूति करबैक? की अहाँक विश्वास एहि तरहक अछि? प्रभु स्वयं अहाँक लेल लड़ताह, अहाँ सबमे चुपचाप रहू। देखियौ 14 पदमे की आज्ञा मूसा दऽ रहल छथि इसराइली लोकक, से सुनियौ। प्रभु स्वयं अहाँक लेल लड़ता, अहाँ सब तऽ चुपचाप रहू। ओ कहै छथि, अहाँ किछु नहि बाजियौ, अहाँ सब चुपचाप ठहरू, किएक तऽ प्रभु ई लड़ाइके अहाँक लेल लड़ताह। एहि बातक हमरा लोकनि यहोशूक पोथीमे सेहो देखैत छी। ओतऽ यहोशू कहैत छथि कि लड़ाइ तऽ यहोवाक छनि, हमरा लोकक लड़ाइ नहि अछि। जँ अहाँ प्रभुक संगतिमे छी तऽ ई लड़ाइ अहाँक नहि, मुदा ई लड़ाइ यहोवाके छनि। एहि बातक अनुभूति भऽ सकैत अछि। पद 14मे आजुक विश्वासीक लेल बड महत्वपूर्ण बात अछि, किएक तऽ प्रभु कहैत छथि जे हम स्वयंमे थिकहुँ और अहाँक लेल स्वयं लड़ाइ करब। एहि तरहक आश्वासन स्वयं प्रभु अहाँके दऽ रहल छथि, तहन एहिके बादो अहाँक मन किएक विचलित भऽ रहल अछि? पवित्र पोथीमे एकठाम लिखल गेल छैक कि अहाँके मन व्याकुल नहि हुएक, किएक तऽ हम अहाँक संगे छी। अहाँ व्याकुलतामे आबि कऽ हमरा नहि तजब, किएक तऽ हम अहाँक प्रभु थिकहुँ। अहाँ अपन लाठी उठा कऽ अपन हाथ समुद्रक ऊपर बढ़ाबियौक आ ओ दू भागमे बँटि जायत। तहन इसराइली लोकनि ओहि बाट दऽ कऽ समुद्रक पार भऽ जेता, किएक तऽ इएह प्रभुके इच्छा छनि। आ ई दोनो पाँच जमीन सबटा सुखले रहलैक। देखियौ प्रभुक काज। समुद्रक ऊपर लाठी बढ़ौलखिन, समुद्र दू भागमे बँटि गेलैक आ जे पानि हटलाक बाद जे जगह रहलैक से खूब सुखल जगह रहैक, एकदम सुखल, जाहिमे जायमे कोनो तरहक तकलीफ नहि होइत रहैक। देखियौ एकटा ई महान चमत्कारक बात हमरा लोकनि एहि पद 16मे देख रहल छी। एहि विषयमे अहाँ तरह तरहक मनुखक वृत्तांत सुनने होयब। अहाँ सेहो सुनने होयब कि कहियो नहि भऽ सकैछ। बहुत तरहक लोग एहि संसारमे छथि जे एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत छथिन। मूसा अपन हाथक समुद्रक दिस बढ़ौलखिन आ प्रभुक राति भर प्रचंड बयार बहौलखिन आ समुद्र दू भागमे भऽ गेलैक। जमीन एहन सुखल बना देलखिन जे ओहिके मध्य दऽ कऽ जमीन सुखल भऽ गेलैक। ई बात एहिठाम बतायल गेल छै एक ही सम्पदमे। आ पिता परमेश्वर अहाँसँ बाजि रहल छथि जे उपाय करऽवला प्रभु तऽ हमही थिकहुँ हँ, एना कहियो निकास निकालैवला प्रभु तऽ हमही थिकहुँ। जँ अहाँके जिंदगीमे कोनो तरहक समस्या अछि तऽ ओहि समस्यासँ अहाँके निकास प्रभु निकालथिन। मनुखक ऊपर अहाँ किएक देख रहल छी? अहाँ परमेश्वरक दिस देखू। हमरा लोकनि कहियो कहियो मनुखक दिस देखैत रहैत छी कि हमर समस्याक समाधान कोनो मनुख कऽ देत, मुदा समस्याक समाधान करऽवला प्रभु छथि। मनुख कहियो समस्याक समाधान नहि कऽ सकैत छथि। तहन इसराइली लोकनि समुद्रक बीच जमीनमे दऽ कऽ चलि गेलखिन आ पानि हुनका दहिना और बायाँ हाथक दिस देवारक काज करैत रहैक। देखियौ प्रभुक चमत्कार केहन छै। 22 पद हमरा लोकनि देख रहल छी कि जे दोनो तरहके पानि रहैक ओ एकटा देवारक काज करैत रहैक। देखियौ प्रभुके एतेक महान काजक हमरा लोकनि देख रहल छी, अर्थात समुद्र ओहिठाम स्पष्ट रूपे दू भागमे विभाजित भऽ गेल रहैक। ई पद प्रभुक छुटकाराक दिस सनेश दऽ रहल अछि। प्रभु चाहै छथि कि अहूँ अपन पापक जिंदगीसँ छुटकारा प्राप्त करू, किएक तऽ सब केओ मनुख एहि संसारमे जन्मसँ पापी छथि, मुदा सबके उद्धारक जरूरत छनि। अहूँक उद्धारक जरूरत अछि, हमरो अछि। जे केओ प्रभुक उद्धारक अनुभव कयने छथि हुनका जिंदगीमे प्रभु यीशु मसीहक शान्ति विराजमान छनि। एहि बातक प्रासंगिकता अहूँ अनुभव कऽ सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह इसराइली लोकक छुटकाराक विषयमे एहिठाम कथा कऽ रहल छथि। ओ अपन प्रभुक विषयमे कहैत छथि कि देखियौ ओ कतेक महान छथि। मूसाक माध्यमसँ प्रभु इसराइली लोकक मध्यमे ई काज करै छथिन। तहन हम पद 26 के मनन करब। फेर प्रभु मूसा से कहलनि, अपन हाथ समुद्रक ऊपर बढ़ाउ आ पानि मिस्री लोकक और हुनक रथक ऊपर दऽ कऽ बह जैतैक। देखियौ एहिठाम कतेक बात बतायल गेल छै। नीक कहलखिन कि समुद्रक पानि मिस्री लोकक ऊपर दऽ कऽ बहि जैतैक। यैह भेलैक प्रभुक न्याय, अर्थात प्रभु चाहैत रहथिन कि जे केओ हमर लोकक विरुद्धमे पाप कयने छथि हुनका हम मिटा देबनि। अर्थात पापक मजूरी मृत्यु होइत अछि, से प्रभु हुनका सभक दऽ देलखिन। तहन अपन हाथ मूसा समुद्रक ऊपर बढ़ौलखिन आ भिनसर होइत होइत की भेलैक जे पानि जसक तस अपन स्थानक ऊपर आबि गेलैक। एहि बातक अहाँ 27 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ पढ़ि कऽ एक बेर देखियौ। तहन अपना हाथ मूसा समुद्रक ऊपर बढ़ौलखिन आ भिनसर होइत होइत की भेलैक जे पानि जसक तस अपन स्थानक ऊपर आबि गेलैक। देखियौ 27 पदमे ई बात बतायल गेल छैक। एहि बातक ऊपर बड गंभीर अध्ययनक आवश्यकता थिक, कारणे ई एकटा महान चमत्कार रहैक जाहि बातक प्रभु अपना जिंदगीमे इसराइली लोकसँ कयने रहथि। ओ कहलखिन एहि द्वारा करलखिन जाहिसँ इसराइली लोकक विश्वास मजबूत भऽ जाय। जलक पलटलासँ जतेक रथ और सवार इसराइली लोकक पाछाँ समुद्रमे आयल रहैत, फिरौनक सब सेना सहित ओहिमे डूबि गेलैक। एना कहियो डूबि कऽ सब केओ मरि गेलाह। एकटा इएह रहनि ओहिठामके वक्तव्य। एहि बातक अहाँ 28 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ू 28 पद हमरा संगे। जलक पलटलासँ जतेक रथ और सवार इसराइली लोकक पाछाँ समुद्रमे आयल रहैत, फिरौनक सब सेना सहित ओहिमे डूबि कऽ मरि गेलाह और एकोटा नहि बचलाह। एहि बातक 28 पदमे स्पष्ट रूपे बखान कयल गेल छैक। मुदा इसराइली लोकनि समुद्रक बीच दऽ कऽ स्थले स्थल बाट दऽ कऽ चलि गेलाह आ पानि दहिना और बायाँ हाथक दिस देवारक काज करैत रहैत। देखियौ प्रभु यीशु मसीह एहिठाम कतेक नीक इंतजाम अपन लोकक लेल कऽ देने रहथिन। पद 29 मे एहि बातक बखान बड़ स्पष्ट जकाँ कयल गेल छैक। 29 पदमे सेहो एकटा पैघ चमत्कारक बतायल गेल अछि जे प्रभुक छुटकारा अहाँके कोना कऽ भेटत, किएक तऽ प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहूँक पापसँ छुटकारा भेटैक। प्रभु ओहि दिन इसराइली लोकक मिस्रक वशमे सँ एहन छोड़ा लेलखिन कि आब कहियो मिस्री लोक हुनक पाछाँ नहि कऽ सकैत छथि। यैह रहनि प्रभुक छुटकारा। प्रभु जे पराक्रम मिस्रक ऊपर देखेने रहथि ओ देख कऽ इसराइली लोकनि प्रभुके भय मानलखिन आ प्रभु और हुनक सेवक मूसाक ऊपर विश्वास कयलथि। इहो बात बड्ड जरूरी रहै, विद्वान सब कहैत छथि। तहन अब आजुक अध्ययन हम एहिठाम अन्त करब। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, मुदा एक बात जरूर कहब कि हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके प्रेम अहाँके जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।